अति पिछड़ा राज, लेबर राज, माने जौन बन राज, भिखमंगा राज, पूरा दुनिया के सामने अपना सबके राज के एहि नाम से पुकारल जाइए तऽ कते नीक लगैया ने, लाजो अबैया ने अपना सबके, बुझलियै, लाजो अबैया ने। चलू हम करण जी अपन समस्त ग्रामवासी के गोर लगै छी, बुझलियै। तऽ हमर बात कनि कड़वा होइ छै, वीडियो लम्बा भऽ जाइ छै, लेकिन दिल पर नहि लेबै, लैके हैत तऽ हुनका प्रति लेबै, अपन लज्जाके प्रति लेबै तऽ ओते नीक हेतै, एहि बातके प्रति लेबै तऽ ओते नीक हेतै, हमरा प्रति नहि लेबै, बुझलियै। कहू जखन अपना राज सबके एहि नामसँ, एहन एहन नामसँ पुकारल जाइए तऽ सोचियौ कते बुरा लगैए। पूरा दुनियाके सामने एहि नामसँ पुकारल जाइए, गरीबहा राज, भिखमंगा राज, मतलब बहुत तरहके लेबर राज। किएकि फेर कहै छी सबसँ बड़ा कमी अपना सबके शिक्षा, आँखिमे आंसू आबि जाइए। आब तऽ आदत पड़ि गेलै, जहन एहि नामसँ पुकारल जाय तऽ हँसि कऽ निकलि जाइ छी, आदत पड़ि गेल अछि। की करबै, आखिर तऽ बौआए ढहनाके गुजारा करैके ने, दिल पर लेबै तऽ कते दिन, तऽ मारि पीट कऽ भगायल जायब, बुझलियै। तऽ दिल पर लियौ तऽ बातके दिल पर लियौ, हमरा लेल नहि लेबै दिल पर, बुझलियै ने। किएकि अपना सब रोपै छियै बबूर तऽ आम कतऽसँ खेबै, काँटे निकलतै, बुझलियै। सबसँ बड़का शिक्षा अपन कमी अछि, ओहीके वजहसँ आइ हमरा अहाँके एहन एहन सुन्दर नामसँ पुकारल जाइए, बुझलियै ने। एगो मंत्री जीसँ पुछलखिन, एगो न्यूजवला समाजसँ पुछलखिन आ न्यूजवला पुछलखिन जे सर यौ अपना बिहारमे गरीबहा सब लेल कहिया फैक्ट्री वगैरह लगतै, कहिया लगतै। तो तते सुन्दरसँ जवाब देलखिन, कहलखिन नहि ने अपना बिहारमे फैक्ट्री नहि लागि सकैए, कियाकि बन्दरगाह एरिया नहि छै, समुद्र एरिया नहि छै नजदीक आसपासमे, बुझलियै। कते सुन्दरसँ उल्लू बनबै छथिन धो धो कऽ, बुझलियै। सब मीडियावला न्यूज चैनल समाज सब चुप भऽ गेलखिन जे बात तऽ सहिए कहै छथिन, आखिर मंत्री साहब छथिन ने, बाप रे बाप, सब गुम, बुझलियै। लेकिन देखियौ जरूरी बात छै, पूरा वीडियो देखल करबै, बुझलियै। कहू दिल्ली सबमे जे छै, गुड़गांव सबमे, हरियाणा सबमे एहन बहुत राज छै, ओहि सबमे कते फैक्ट्री छै, आ सबटा हमही यहाँ जाइ छियै गरीबहा सब, किया तऽ सरकार गरीबहे घोषित कऽ देने छथि, बुझलियै। ओहन एहन जगह पर कोनो समुन्दर आओर दरगाह बन्दरगाह एरिया नहि छै, हुनकर सबके सामान लोडिंग भऽ कऽ ट्रक पर जाइ छनि कतऽ, तऽ मुम्बइए जाइ छनि या कतौ एहने एहने जगह जाइ छनि, तऽ हुनका सबके ट्रांसपोर्टके खर्चा नहि, ट्रक पर लोडिंग भऽ कऽ जाइ छनि खर्चा बैठै छनि। अपना सबके देखियौ कलकत्तामे छै ने बन्दरगाह एरिया, यौ एकोटा मीडियावला नहि पुछलखिन छै ने बन्दरगाह एरिया, ओतऽसँ लोडिंग भऽ कऽ बुझाइए हमरा, कन्फर्मे छी तैयो हमरा बुझाइए लोडिंग भऽ कऽ देश विदेश सामान जाइ छै। दिल्ली वगैरह एहि सबसँ उत्तराखंड यूपी सब जे सामान मुम्बई जाइ छै लोडिंग भऽ कऽ, तऽ ओकरा कते खर्चा बैठै छै। आ बिहारसँ तऽ कलकत्ता लगे छै, तऽ ट्रक पर लोडे भऽ कऽ जेतै तऽ कते नजदीक पड़तै, तऽ कहाँ ज्यादा खर्चा बैठै छै। बस उल्लू बनबैके काम, सब चुप भऽ गेलखिन, हमरा बुझाइए चालू छै। गुजरातमे गुजरातके बनबऽ लेल, बुझलियै ने, गुजरातके मुख्यमंत्री जे छलखिन हेँ टैक्से फ्री कऽ देलखिन, पूरा दुनिया गुजरातमे छा गेलखिन। हमरो सबके सरकार कऽ सकै छथि, बुझलियै ने। अहिना साउथके एगो आंध्रा सबके कोनो प्रदेश, राजनीतिके बात नहि करै, किनको मोन दुखबै लेल नहि कहै छी, ओहि राज्यके प्रति, ओहि उम्हरका जनताके प्रति कोनो राज्यके आदमी कहलखिन जे एना एना कोनो अशब्द बात कहलखिन, लुंगी हटाओ किरण कहाँ सब, सब नहि बाजि सकै छी, किया तऽ प्रदेशमे रहि रहल छी तऽ कनि बुझलियै ने जीबै लए नून रोटी लए रहऽ पड़त। ओतुका पब्लिक जनतासँ ज्यादा ओतुका सरकारके जय ललिता दीदी छलखिन बुझा सरकार ओतऽके, ओहि बातके एते हुनका दिल पर लगलनि जे हमरा नहि बुझाइए जे उम्हरका साउथके आदमी सब आब शहरमे दोसर प्रदेशमे रहै छथिन, रहिते छथिन, नयामे कोइ नहि बोरिया बिस्तर लऽ कऽ जाइ छथिन। एते मोन पर लेलखिन, स्वर्ग बना देलखिन, एते दिल पर लेलखिन। आ हमरा अहाँके देखियौ, हमरा अहाँके मंत्री सबके कतौ नाम लेबै ने, बुझलियै ने, तऽ हमरा से ज्यादा हमरा अहाँके मंत्रीके नाम सब पर हँसि छै भाई। आब कहू हुनका सबके अपन इज्जत के परवाहे नहि छनि, हुनका सबके मजाक के परवाहे नहि छनि, तऽ हमरा अहाँके मजाक के की परवाह रहतनि। बाप रे बाप, की कहू भाई, हे बुरा नहि मानबै मंत्री साहब सब, अहू सबके बड मजाक उड़ैया जखने कहै छै फल्ला हमर मुख्यमंत्री छथि, चिल्ला हमर ई मंत्री छथि। बाप रे, एतुका लोक प्रदेशके, कोनो प्रदेशके लोक तते हँसि दै छथिन, बुझलियै ने, अपनो साथमे हँसऽ पड़ि जाय। की करबै, मजाक तऽ बनिए गेल छी, आंसू सूखि गेलै मजाक बनैत बनैत, बुझलियै ने। बहुत बुरा स्थिति यऽ अपन सबके, बुझलियै। तऽ उएह जे कहै छलहुँ फैक्ट्री वाला एरिया, जहन दिल्ली पंजाब एहन एहन जगह, हरियाणा चंडीगढ़ गुड़गाँवसँ जहन फैक्ट्रीके सामान मुम्बई जा सकै छै, तऽ हमरा बिहारमे फैक्ट्री किया नहि लागि सकैए? कलकत्ता नजदीकेमे छै ओहोसँ। ताहिपर कोइ नहि सवाल केलखिन, शायद किनको बुझले नहि हेतनि। हमरा बुझाइए चालू छै, हम सर्च केने छलियै, बुझाइए चालू छै। तऽ देखियौ कते नीकसँ हमरा जनताके बढ़िआँसँ तेल साबुन लगा लगा कऽ धो कऽ उल्लू बना बना कऽ बढ़िआँसँ राखि दै छथि, बुझलियै ने। तऽ कोनो जे छै सरकार, बी जे पी कहबै, नीतीश कहबै, लालूके, किनको एतनि सरकार, लेकिन जा तऽ हम अहाँ अपन सरकार पंक्ति नहि देखेबै तात किछु नहि भऽ सकैए। जात हम अहाँ एक नहि हेबै आ जिनके चुनबै, यदि सरकार बनबैके पावर रखै छै, हमरा सरकार गिरबैयोके पावर जनता लगमे रहै छै। हम राजनीतिके बात नहि करै छी, हँ, बुझलियै ने। 2 रुपया कमाइ छी तऽ नून रोटीके गुजारा कऽ कऽ बैठल बैठल हम बड़बड़ा लै छी गाड़ीमे, बुझलियै। तऽ अपना सबके एहि तरहके सोचबाक छै जे राज सरकार बनबैके पावर तऽ सरकार गिरबैयोके पावर रहै छै जनता लगमे। कोइ नहि सोचै छथिन भाय, बुझलियै। कहू लेबर राज, कोन कोन राज, मने गरीबहा राज, पिछड़ा राज, एहन एहन नीक, आब कहू एते नीक नीक अपना सबके राजमे रहै छथिन, अपन एते नीक नीक आदमी सब रहै छथिन, हुनको से कते बुरा लगैत हेतनि एहि नामसँ पुकारल जाइ छनि। तऽ जिनकर नून रोटी बढ़िआँ, दालि रोटी बढ़िआँसँ सेकाइ छनि, हुनको कते खराब लगैत हेतनि भाय। दिल पर लगैए, दिल पर लगैए, बुझलियै ने, बहुत दिल पर लगैए। शायद हम अहाँ जहिया जागि जेबै ने, जागि जेबै तहिया जे छै से मोटरी चोटरी लऽ कऽ दिल्ली बम्बई कतहु कलकत्ता पंजाब कतहु नहि बौआए पड़त, बुझलियै। जे हम अहाँ चाहबै सएह हेतै, किया तऽ हम अहाँ छी खून पसीना बहबैवला आदमी, बुझलियै ने, मेहनत करैवला आदमी छी, बुझलियै। जय जय भऽ जेतै जहिया हम अहाँ एक भऽ जेबै, जय जय भऽ जेतै। हर अन्यायके पीछा लड़ू, आ किया नहि हेतै, बुझलियै। दोसर राज्यके जनता सब पूरा ताकत लगा दै छनि सरकारके, करहे पड़ै छनि, सरकारके लेल जान देबै लए तैयार होइ छै, जान सरकारो हुन पब्लिक लेल दै लए तैयार भऽ जाइ छनि, हेबे करतै। हमरा अहाँके भाय बड बेशर्मी प्रदेशमे सहऽ पड़ैए, देखै छियै ने, छोटी मुँह बड़ी बात नहि, कतबो बड़ी बड़ी एक बिहारी 100 पर भारी, एक ई पता नहि की की फकरा बनेने छियै, लेकिन ई कहै लए छै, बाजि नहि सकै छी, मुँहके थकुच देल जायत। अपना सबके नेताके की वैल्यू देने छै दोसर प्रदेशमे मालूम है? जेना एगो आम एगो आम जनता होइ छै ने, एगो छोट मोट, मने आब की कहि सकै छी, काम कोनो नहि, लेकिन बहुत से बहुत ओहो सब बेकार स्थिति मंत्री सबके बुझि रहल छनि, हँसी मजाक के एते हुनका सबके उड़ायल जाइ छनि। तऽ हम अहाँ की छियौ, हुनका से कोनो फर्क नहि पड़े वाला छनि, ओ तते रोटी सेक कर राखि लेने छथिन जे अब जा तक धरती के अबै वाला भविष्य में जते दिन रहतै ने हुनका सबके दिक्कत नहि छै। झूठे के हमरा लेल जेता अथी टाइम पास करला, कते ने कुर्सी पर बैठ कऽ 10 20 25 50 टा गाड़ी, 10 20 25 50 पुलिस आगा पीछा रहिते छै, राजशाही जिंदगी जिए रहल छै। तऽ झूठे के के जाय अथी करै लए? आ हम अहाँ फुल सपोर्ट करै छियै जे भाय एहिना जीबू, मजा करू। हमसब पेटी लऽ लऽ कऽ बौआ बुआ के अहाँके तऽ सपोर्ट कए रहल छी ने, आँय, बुझलियै। बच्चा सबके भविष्य खराब भऽ रहल अछि, बुझलियै। आओर गाँव समाजसँ इहो कहऽ चाहब, बुझलियै ने, जेकि देखियौ अपना सबके मिथिला स्वर्गसँ सुन्दर मिथिला धाम अछि, एहि मिथिला धामके आओर स्वर्गसँ सुन्दर बना देबै अहाँ सब चाहबै तऽ, मास्टरजी सब चाहथिन तहन। किया कि देखियौ मास्टरजी सबके हाथमे भविष्य अछि। यदि नया नया पढ़ाइ आइके युगमे चलै छै तऽ पुराना पढ़ाइके खतम कऽ देल जाय, नया नया मास्टरजी सबके जरूरत छनि, तऽ ओहि तरहसँ नया नया मास्टरजी सब अयबाक चाही, किएकि पहिलुका पढ़ाइके वैल्यू नहि दै छियै तऽ। आओर सरकारी नौकरी लेल नहि पढ़ू, जा तक हम अहाँ सरकारी नौकरी लेल पढ़बै ता तक पूरा दुनियामे सबसँ पाछा वएह भिखमंगा राज, लेबर राज बनि कऽ रहबै। शिक्षा बड कमी अपना सबके। मास्टरजी सबसँ निवेदन अछि, फेरसँ कहब जे प्राइवेट इसकुलवलाके विद्यार्थी मास्टरजी सब 10-12 हजार लग एते तेज विद्यार्थी होइए, तऽ हमरा अहाँके सरकारी इसकुलके 50-60 हजार महीना लै छथिन, एते भुसकौल एते कमजोर विद्यार्थी किया? शिक्षा फ्री हेबाक चाही, चाहे प्राइवेटमे हुए चाहे सरकारीमे हुए, ई हमर अधिकार अछि, बुझलियै? आओर विद्यार्थी भाइ सब, हम अहाँ चाहै छियै कनि मनि एम्हर उम्हर पढ़ि लिख लै छियै बढ़िआँसँ, सबटा बॉर्डर क्रॉस भेला बाद सबटा फेल भऽ जाइए, बुझलियै ने? ओ लऽ कऽ कतहु नौकरीके सिफारिशमे जाइ छै, सरकारी नौकरीके अलावा तते हँसी मजाकके साइडमे साइड कयल जाइए से पिछला वीडियोमे लम्बा रहए, देखिए लेबै, हर वीडियो लम्बा भऽ जाइए। हकीकत छै ई। हम अहाँ तऽ कुकुरवला जिन्दगी परदेशमे काटि कऽ जेना आँखि आँसू लोर बहा कऽ जी रहल छी, बुझलियै? लेकिन अबै वला समयमे हमरा अहाँ बच्चाके प्यारो तक नहि राखऽ देत, रखे लायक रहि जायब, किएकि तते गरीबी अपना सबके बढ़ल जाइए जे फेर ओएह अत्याचार हुअ लगतै आ चोर डकैतके नामसँ हम अहाँ जानल जायब। बिहारमे देखै छियै मिथिलाके हालत। बिहारमे एगो मिथिलाके अपना सबके एहन बोरीमे बान्हि कऽ फेक देने साइडमे, कोइ नहि पूछैवला, पूरा दुनिआँमे तऽ फेकायले छी, आ बिहारमे रहि कऽ तैयो ने हम अहाँ बिहारमे छी। मिथिलासँ बाहर जइयौ बिहारमे तऽ ओहो सब हँसैया, मधुबनीवला, दरभंगावला, सीतामढ़ीवला, मने एहि तरहसँ हँसी मजाक उड़बैया। किएकि हमरा अहाँके शिक्षा, खास कऽ मिथिलाके शिक्षा पर बड्ड सवाल खड़ा भऽ रहल अइ। हम सवाल खड़ा करबे करब, किनको बुरा लगे या सही लगे, किएकि बड्ड कमी अपना सबके मास्टर जी सबके बड्ड कमी छनि, बड्ड लापरवाही अइ, गार्जियनके गलती छनि। प्राइवेटो वलाके गार्जियन होइ छै, ओ मास्टर जी सब कहाँ कहै छथिन गार्जियनके गलती छै। तहिना सरकारियो इसकुलके विद्यार्थीके वएह नियम एहन बनबियौ, अहाँ सब नियम बनेबै आओर अहाँ सब शिक्षा अहाँ सबके मने बच्चा सब भविष्य अपन घर अपन बच्चा जकाँ इसकुल अबैवला बच्चा जे इसकुलमे एक एक बच्चा अहाँके भविष्य, हुनका भविष्यके बारेमे सोचहे पड़त, नहि तऽ बच्चाके हमर अहाँके देश हर जगह नाम खराब होइए, तऽ बच्चा से पढ़ाइ बारेमे तऽ अहाँ सबके नाम खराब होइए, बुझलियै? बुझलियै? हम अगरम बगरम वला वीडियो नहि बनबै छी, ओहिसँ नहि जे छै अहाँके से गुजारा चलतै दुनिआँमे, बुझलियै ने? ओहिसँ नहि चलतै गुजारा, एम्हर उम्हर बातसँ नहि चलतै, बुझलियै ने? एहिसँ गुजारा चलतै। तऽ एहि बारेमे शब्द उठाउ दू शब्द, आ जनता हम अहाँ जे चाहबै सएह हेतै। एक जहिया भऽ जेबै ने, तऽ यदि जहिया ओ कदम उठा लेबै, जाहि दिना 2-4 साल, ओही दिनके बाद 2-4 साल 5 सालमे अबैवला भविष्य एहन भऽ जेतै जे नहि बौआए पड़त, बुझलियै ने? आ मंत्री साहबके दिल पर लेहे पड़तनि। चलू ठीक छै, वीडियो लम्बा भऽ जायत, चलू आओर बादमे बात करब, वीडियो पूरा जरूर देखबै। चलू, आओर बिहारमे कंपनी लागि सकैए, हम अहाँ चाहबै तऽ नहि बौआए पड़त, मंत्री साहब सब नहि चाहता, किएकि हुनका रोटी जे छै से ओएहसँ सेकाइ छनि। हमरा अहाँके कुकुर बानर बनेलासँ तो बनेबे करता है। तऽ हम अहाँ जहिया एक भऽ जेबै तहिया जय जय भऽ जेतै। चलू ठीक छै, प्रणाम, गलती सलती माफ करब, बुझलियै? ठीक छै, चलू।